ओए दारू पिया के बेटा, ओए दारू पिया के बेटा। ए ओना किया बात करे छौ? तऽ केना बात करबै? दारू पिया के बेटा के दारू पिए कहबै ने। तऽ कने नीक से बोल ना, डायरेक्ट एकदम दारू पिया बैठल रहै छै तऽ इंजीनियर के बेटा कहबो तोरा हम? आँय? एकटा बात बुझले, एना के हमरा से नहि बोलाय से कहि देलियै यऽ, दरपिया के बेटा कहै छै। आइ दिन से तू हमरा नहि बजाय, जाइ छी हम। हर जा जा, बाप पिए छी। हरदम तऽ दारू पी कऽ झूलैत रहै छै, तोरा कहतै इंजीनियर के बेटा कहबो। हाँ तऽ बाप लग कहिया ने, हमरा लग कथी कहै छै? हाँ, हमरा से दिन से तू नहि बात तात करिय, जाइ छियै। हाँ, हाँ, सुन। ई बलराम एक नंबर के अथी छै ये, ई कथी छै? बजे तजे के गरीब कथी छै? समाज छौ तोरा, ए, बाप एना के एकदम बात झूलल करै छै, छै। तऽ दारू पी कऽ तऽ बात बात करै छै लेल बेसी। ने तहन, अपना बक लेल तऽ अपना डेली है साँझ के देखै छियै ने ओतऽ गिरवा के दोकान पर बैठे दारू पियै छी। दारू पियै। अपना नहि छी दारू पिया। बाप झूलल है, तू गाम के मालूम छै, जो ना। हाँ, जाइ छियै। आइ दिन से तू हमरा नहि बजा दारू पिया, अपना दारू पिया, हमरा बाप के कहै दारू पिया। के दारू पिया छै? तू दारू नहि पियै छी, ई गिरवा के दोकान पर सब दिन बात बेसी बात बोलबी तू अखन, हाँ? हाँ? देखबी अखन तू? हाँ? देखबी अखन तू? हाँ? हाँ? आइ दिन से तू हमरा नहि बोल। बस। दारू पिया। बाप दारू पी के पूरा मोहल्ला घिना देने छै। एकरा इंजीनियर कहतै। केना घरमे तीमन सागन नहि छै, ई मुनसाके कोटी लागै छै जे आनबै तीमन तरकारी कि नहि आनबै। उठै छै चलि जाइत रहै छै। हमर बौआ जे छै ओकरा सब दिन सब रङ्गके तरकारी चाही तब ओ भात खेतै, नहि तऽ नहि। छुच्छे छोड़ा एक कर नहि खाइ छै। कहतै माँ आइ ई तरकारी खेबो, काल्हि ओ तरकारी खेबो। ई मुनसाके कोना एक करती ला शरम नहि छै। आ भगवान कोन जनम के चूक लै छै जे कपार मे सटि गेलै बजर खसुआ। खर कते छै धानमे, आ धान लाबि कऽ खाना बनेबै तऽ हमरा कुछो तरकारी रहै तब ने खाना बनेबै। कुछो तरकारी नहि छै। अरे छोड़ू ने। की भए गेलै? कहलहुँ की एक बेर डांस करू तऽ नाचू तऽ अपना आर का। ओ भगवान, एलै दारू पी कऽ धए लेलको दारू पिए पिए बदर खसुआ। आँय? सुनू ने, कहलहुँ की एक बेर हमरा आर का नाची तऽ ठुमकी चलबा। स्टेज प्रोग्राम तऽ होइ छै कि थिएटर का डांस छै? दारू पी के जे तू बजर खसुआ डोलै छै मे तऽ अरे नाचै वाला पाइ छै तऽ आँय? तो जे खसुआ न तऽ आ, सुनू आँय ने। करै छै। अथी कहलहुँ की ए अरे ना तू तऽ आ कनि जे छै सलाद बनबऽ तऽ सलाद घर में अहाँ लाबि कऽ देना छै जाके सलाद बना कऽ देत। हैं, हिला ना। ऐ, तोरा खसुआ न। सुनला ओहिमे नहि रहै कनि, अरे आ कहलियै सलाद दे एक दिन चखना। जीवन से तू मरि जेबही, बजर खसुआ तऽ नहि हेतौ। आँय, मरि जो ने जीवन से। ए ओ भगवान, कतऽ से कपार में सटि गेलै? हो भगवती महारानी, हो दिनकर बाबा, कतऽ से एहन बजर खसुआ दारू पिया लग छै आ मरि गेलै। सलाद मांगते मांगते मरि गेली। हाँ, बजर खसुआ अरे, गरम जरुआ तेना लगै छै। नहि पीबै। लगै छै केहन, लगै छै केहन। उठ ना। ए, माय। दारू पी कऽ सुतल छी। ए, की करी, नीक लगै छौ एकरा नहि जे समझायल? समझाबैत समझाबैत तऽ रहे, हम अपने पागल भए गेल जे हमरा कपार में ई कतऽ से सटि गेल। तेरी तब आबैत रहियै हम ओने से, बलराम काका हमरा कहलकै दरुपिया के बेटा, दरुपिया के या दारू पीने छै। कहते ने हमरा लोग दरुपिया, हमरा लाज नहि होइ छै गे? घर वाला के समझेबी बुझेबी तऽ नहि होइ छौ। तऽ घर वाला के तऽ हम चाहिए से घर में लिए बौआ। की कहि रहे, की कहि रहे? बलराम काका हमरा कहैत रहे दरुपिया के बेटा कहि के बोलाबैत रहे, ई दारू जे पीने छी। दारू तऽ कहते ने लोग दारू पिया के बेटा, पी के मातल फुर्र सारू। बलराम कहैत रहे रे? हाँ, बलराम काका हमरा कहैत रहे एक बीघा खेत तऽ तू बेच देली आ दारू पी लेली। एक कहियो ने बीघा लाश छलौ, 80 बीघा खेत छलौ तोरा दादा के, से ई बजर खसुआ सब बेच है सब माछी बेच नहि लेलकै। लगल छै, कथी लए हम कहै छी? माछी लगल छै, अपना होश में रहबी तब ने। लोग हमरा टोल पर चलऽ बुलऽ नहि दैया। लोग हर्ष में दरुपिया के बेटा, दरुपिया के बेटा के। ए बाबू, अहिना करबी गसे दिन अहिना? बेटा रे, सुन, कहै छी। हाँ। सुन तोरा कहै छियौ हम आइ आइ जे कहबो आइ जे कहबो से तोरा सही कहबो बलराम साचे कहैत रहो हाँ साचे हमरा कहैत रहे दरपिया के बेटा कहते न दारू पिए छी तू तऽ सुन तोरा आइ हम क्रिया खाइ छियै बा आइ दिन के जे छै ने हम तोरा कहियो दारू के हाथ से नहीं लग कहला से थोड़ी है जा करभी तब न अखनी तू हमरा कह देबी आ फेरो काल्हि दारू पी के अभी अहिना लटकबी गिरबी पटबी सुन सुन हम तोरा सुन तू कही नहीं कनी पकड़ दिए देखी ना या उठो न सकै छौ कते दारू पीना छै से देखी धान कते लगेलकै देह मे ना ना सुन हमारा जे छै पकड़ न खसतो नहीं पकड़त सुन ना दारू पी पी के सब पैसा टका खेत आब के बर्बाद कर कते कहब सुन अपना बउआ के बलरामा कहि देलका ओ न घुरा के बाजू तऽ ओकरा कहते ने बलराम कहते ने दारू पिए छी तऽ नहीं कहते हमरा लोग दारू पिया के बेटा तऽ की कहते इंजीनियर के बेटा अरे हमर गप सुनबही कि नहि सुनबही कही तोरा ये कही दारू अहाँके जे कहै छी हाँ। अहाँ जे कहै छी ओना कहियौ अहाँके साक्षी रखै छी सुनियौ हाँ कते दिन कथी के गाछ वृक्ष के राखै छलियै आब हमरा साक्षी राखू कते अहाँ हमरा घावमे जे छै जे नीमक छिड़कबै सुनू ने हमर बस चलते तऽ कान पकड़ के चापि के तोरा मारि देतियौ बजर खस अरे हाँ हम तोरा क्रिया खाइ छियौ तोहर नहीं क्रिया नहीं, नहीं, खा तू सुन, अखनी सुन। क्रिया खेलबा फेरो काल दारू पीब क्रिया खा छै एहन एहन तू कते नहीं क्रिया नहीं खेलबा नहीं नहीं सुन न यहाँ कर कर का आइ के बात बुझली ना हम दारू के हाथ नहीं लगेबो हाँ यहाँ कह कह खाली कहे जा तू यहाँ कह कह के तऽ हमरा पढ़ा लिखा नहीं देलह तू। कहो ना हे कहो ना हे कहो कहू ना हाँ कि हमही कहबै जे कहबै से कहू ना तऽ सेहा तऽ कहै छै ई छोड़ा बाउ सुन हाँ ले कही आइ दिन से जे हम दारू पीबो हाँ कुछ करबो हाँ तब तू कह रे बेटो से बढ़ि के कोई होइ छै नहीं बेटा अहाँ बुझू नहीं अहाँ कथी ले खिसियाइ छियै तोरा पढ़ा लिखा के जाबत तक इंजीनियर नहीं बनेबो ना हाँ ताबत तक हम चैन से नहीं बैठबे बेटा तू याद कर ऐसा हाथ नहीं लगेबे हम सुनो हाँ हम कह देलू ना ई ब्रह्म रेख रहते ई हमर से तऽ आब जिंदा बुझि रहबै गेलियै? तऽ देखबे ने करबै न तऽ की करबै से अहाँ बुझि अपन गेलियै ना जहिना बेटा के कपार पर हाथ दए के क्रिया के ओहिना अगर पालन नहि करबै ने तब देखब जैसे नीक मरि जिय जे दुओ माय बेटा नीक से रहबै एकटा बात बुझलियो दरपिया के जे नशा लागि जाइ छै ने या आ उ जे दिल से निकालि दै छै ने वचनबद्ध रहै छै ओ आदमी हाँ। हाँ ठीक अहाँ छै से ठीक नहि छै। बुझलियो ले एकरा मैं ले जो से बात बुझलियो आज दिन से अहाँ हम हर हर पट पट खट खट नहि बेटा खातिर जान प्राण लगा देबै नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि अगर अहूँ आरके घरमे एहन तरहके घटना घटै छै तऽ आइए से अपने सब सचेत भऽ जाउ न तन अहूँ आरके घर बर्बादीके ओर जायत धन्यवाद।